अखन बहुत गाम एहन भेटत जे पक्की सड़क भऽ चुकल छै, बिना नौले के बहुत रोड जे छै से ढलान भऽ चुकल छै। जाहिठाम आदमी के आवागमन नहि छै, जाहिठाम बस्ती नहि छै, बजट सकाबऽ वाला जे छै से काज भेल छै, चौरिये में जे छै से ढलान भऽ चुकल छै। लेकिन किछु एहन गाम छै जे नगर मतलब कि नगर गाँव पालिकासँ नगर पालिका भऽ चुकलै, लेकिन ओहि गाममे अखन जायके लेल जे कहबै तऽ एकटा रोड नहि छै। ओहि गाममे दिग्गज दिग्गज नेता सब जे छै भेल छथिन, लेकिन अखनो ओहिठामके अवस्था कहबै तऽ ओहने छै। हम बात करब महोत्तरी के लोहारपट्टी नगर पालिका वार्ड नंबर जे 4 स्थित में कहबै तऽ ओना समग्र जे खुटा के ओना 7टा वार्ड पड़ै छै, ओहिमे सबके समस्या जे छै से भोगऽ पड़ि रहल छै। ओहिठाम के जनता के पानि एला के कारण से ओहिठाम आदमी के आवागमन में समस्या भऽ जाइ छै। ओहिठाम अखनो कहबै तऽ रास्ता नहि छै, रोड नहि छै। तऽ ओहि के क्रम में हम सब बातचीत करब जे एकटा ओहिठाम धार्मिक स्थल सेहो छै, गेरुका नदी, जे आइ कतेक साल से ई विगत के कहबै तऽ ई त्रेते युग से जे ओहि गेरुका नदी में कहबै तऽ सीताजी छलखिन से नहा जाइ छलखिन। एकटा ई जनविश्वास आस्था छै आदमी के। ओहिठाम गेरुका लगै छै प्रत्येक 3 वर्ष में, आ जकरा मिलमास कहै छियै। लेकिन ओहिठाम जे एकटा धार्मिक स्थल छै ओहि पर कनिको जे छै से प्रदेश सरकार सबके ध्यान आकर्षण नहि होइ छनि। हम बातचीत करब जेनाकि अखन ओहिठाम एकटा पुल कहबै 7-8 साल से बने के क्रम में छै, लेकिन ओ पुल जे छै से अखन निर्माणाधीन अवस्था में छै, अल्पत्र के अवस्था में छै। 3-4टा ठेकेदार जे छै से ओहिठाम आबि चुकल छै, लेकिन ओ पुल के अखनो अल्पत्र अवस्था में जे छै से छोड़ि कऽ चलि गेल छै। किनको ओहिठाम जे छै से ध्यान आकर्षण नहि भऽ रहल छै, न तऽ ओहिठाम के स्थानीय सरकार के, न तऽ एहिठाम के प्रदेश सरकार के। कमती में ओहिठाम एतेक बड़का मतलब स्थल छै, ओहि स्थल के केना कऽ कऽ नीक बनायल जा सकैए। एतेक लाखों लाख के संख्या में जे छै से श्रद्धालु भक्तजन सब गेरुका जखन लगै छै, विभिन्न ठाम से आदमी सब अबै छै, लेकिन एहिठाम जे एकटा मिटाबऽ के कही तऽ मतलब प्रयास भऽ रहल छै, धार्मिक चीज सबके ध्वस्त करऽ के प्रयास भऽ रहल छै। ओतबे नहि, जखन जे खुट्टा और पिपराढ़ी के उस सीमान में उ पुल पड़ै छै गेरुका, और ओहि के एहि कात से आदमी ओहि कता केना जेतै, ओहि कात से आदमी एहि कता केना एतै, ओहि के कारण से आदमी घंटों के रास्ता जे छै से कऽ कऽ आदमी प्रयास कऽ कऽ अबै छथिन एहि कता, एहि कात के आदमी ओहि कता जाइ छै। ओहिमे कते बेर आदमी सब डुबान के समय, बाढ़ि के समय में डूबि जाइ छै, लेकिन एहि पर किनको जे छै से ध्यान आकर्षण नहि होइ छै। की कहब से हुनका ओहिठाम के स्थानीय सबके, से अपने सबके जहिना के तहिना रखै छी। दृश्य लोहारपट्टी नगरपालिका वार्ड नंबर 4 स्थित ई खुटा में और पिपराढ़ी के सीमा पर पड़ऽ वाला ई गेरुका अछि, जे गेरुका 3 साल पर प्रत्येक वर्ष लगै छै। एकदम धार्मिक महत्व बोकऽ वाला ई स्थल अछि। लाखों लाख के संख्या में आदमी सब एहिमे नहेबाक लेल अबै छै जखन गेरुका लगै छै तब। लेकिन दुर्भाग्य कही एतेक सालसँ ई पुल बनि रहल छै। जानकारी अनुसार 3-4टा अखन तक ठेकेदार जे छै से एहिठाम आबि गेलै, लेकिन अखन तक पुल जे छै सम्भव नहि होबऽ सकलै। ओहि प्रकार जे छै से अल्पत्र अवस्थामे ई पुल पड़ल छै। फेर जेठमे 3 सालके बाद गेरुका लागऽवला छै। विभिन्न ठामसँ श्रद्धालु भक्तजन सब अबै छै, बहुत ज्यादा पानि रहै छै, लेकिन तब भी आदमी सब एहिमे नाङ्गि कऽ जाइ छै। लेकिन एहिठाम सम्बन्धित निकायके ध्यान नहि जा रहल छै। ई एहि प्रकार जे छै से 3-4 सालसँ लगभग 4 सालसँ उपरेसँ ई पुल जे छै से निर्माणाधीन अवस्थामे छै। खुट्टा गाबीसँ लोहरपट्टी नगरपालिका 4 के हम स्थानीय आदमी छियै जे ई बहुत दिन से ई जे है से पुला अभी तक ला अवरोधेमे पड़ल है, अभी तक ला बनलै नहि। कते ठेकेदार अलै, कते नेता अलै, देख सुनिके गेलै, लेकिन यह 3 साल पर मलमास लगै छै गेरुका मेला। जे हम एगो मुस्लिम कम्युनिटीसँ बिलोंग करै छी, लेकिन यह हम देखै छी कि इण्डियासँ, नेपालसँ, जगह जगहसँ श्रद्धालु यहाँ आबै छै, लेकिन एकरा सबके यह बहुत जाइके लागि, मन्दिरमे पूजा करैके लागि बहुत कठिनाइ भऽ रहल है। एहिके हम स्थानीय स्थानीय नेता सबसँ इएह अनुरोध करबै कि जते जल्दी भऽ सकै एहि पुलाके निर्माण जे है से कऽ दियौ। दूसरी बात, हमरा सबके एहि ओहू पारमे जमीन है। एहि पुला नहि बनलाके कारण हमरा सबके जमीन जे उपजाबैके लागि, करैके लागि बहुत कठिनाइ भऽ रहल है। ताहिके लागि हम अहाँ सबसँ अनुरोध करै छी कि एहिपर कनिका ध्यान आकर्षित करबै, अहाँ सब ध्यान दियौ कि जल्दी बनि जाइ पुला। नाम की छै? हमर नाम विनीता। अखन अहाँ सबके एहिठाम रास्ता नहि बनल छै, ओहि कारणसँ कतेक समस्या होइ छै? बड्ड समस्या। केहन केहन आबऽमे समस्या? दिक्कत। मंगल दिनके नहि आबऽवला होइ छै, नहि अथी दिनके आबऽवला होइ छै, नहि मेला ठेला रहै छै तऽ आबऽवला होइ छै। हमरा सबके तऽ दिक्कते दिक्कते, सब दिनके दिक्कते। जनकपुरो जाउ तऽ रोड नहि, आ खुटोमे आउ तऽ अथी धारो पर आउ तऽ रोड नहि, मन्दिरमे आउ तऽ रोड नहि। सब अबै छै, भोट खतम भऽ जाइ छै तऽ सब चलि जाइ छै। ये हमर तऽ बुझिया जिन्दगिए ये गुदस होइ छौ। हमरा तऽ बाल कते बाबा लोग गेलो मरलो, आ हम ठीके छी। हम तऽ निर्धन बाबा जोड़े रहलियो। हँ। ई जे गेरका लागऽ वला छै आब, आ आ एहिमे मतलब रास्ता नहि भेलाके कारणसँ कते समस्या होइ छै? तऽ ओ तऽ करऽवला सब जाने कते झौआ आयल हो, इएह सब जे है से कऽ देने रहितै। तब तऽ ओ जकरा हाथमे लोइ तकरे सब कोइ। हमरा सबके बौआ कते ठीका ठनका लगै छै। कोइ जे 5000 आ 500 कहै छै, लाहो बाबा, दूध दही खैया, कोइ नहि। सीताराम। हँ, कहुओके बात एक नम्बर कुटी हम सनोखरा छियौ, महादेव मठ बना देने। आ एहिठाम कोनो चीज, मतलब बाहरी कोनो आमदनी किछु नहि? अहाँ सब केना आमदनी चल हँ कोनो नहि। कोन आमदनी होइ है? जे जुड़का लगतौ ने, चाउर सीधा जे हो जे आयल तऽ समिति बनि कऽ आ बेच लै छै। अहाँ सबके ओहिमे से नहि देलक? कनि मनि देलक आ बेच लै। अखन जेना अहाँ सब केना फेर आश्रम चलबै छियै? आश्रम महीना आ जे छै, या भगवान देलखिन या यही सबसँ। उसरागा पुसरागा दै छै तऽ हँ। ओहिसँ? कुम्हरोसँ कुम्हरो सीधा सामान अबै छै तऽ वही सबसँ कोइ आयल गेल, खयलक पीलक, सबके कोइ भूखल नहि जाओ। ई मंदिर के अखन संरक्षण के कऽ रहल छै, देखभाल अपनहि? ये क्या? हँ। ये हमर चला चलितर दास बोला, ई चारि गोलकासँ से ओकरा ये रखलियै। एहि कीर्तन करऽके लेल अगुआ बनली हम, हरदियाके सचिव ओ गुरु भाई हमर होतै। बुझल गेलै? तऽ ओहिके संचालन केलियै भगवानके कृपासँ जे सवा महीना एहि रामधुन होना चाही आ भोजन तऽ मिलै छै जी। इएह बात कहबी सब गोटा अपना खुट्टा वासीके, पिपराही वालाके, कि खुट्टासँ पिपराहीके रोड बनाउ, रोड पिपराहीसँ खुट्टाके रोड बनाउ। हमसब जनकपुरो जाइ छी तऽ रोडे नहि होइए। कैला गिट्टी रहैए, कतहु गाड़ी उनटि गेल, कतहु मोटरसाइकिल उनटि गेल, किछु भऽ गेल। यदि खुट्टोसँ कमती रेलवे लगसँ लऽ कऽ महदैया लगा देतै आ बाजार पर से पिपराहीमे सटा देतै गेरुका धाम पर, तऽ आबऽमे जायमे नीक रहतै, सबके सुविधा रहतै। हम से कहब। ई पुल नहि भेलाके कारणसँ अहाँ सबके आबऽ जाबतमे कतेक समस्या छै? दिक्कत है कि। कतेक दिक्कत भऽ रहल छै? बारिश तारिश आयल है, पानी अथी भेल तऽ बहुते दिक्कत रहै छै। नहि रहै छै। देखै छियै, आब छोटका पुला है, लचका वाला बना देने। ओहिमे गाड़ी लऽके जाइ छै, कहूँ गिरली तऽ कहै छै हाथो गोर टूटि जेतै, मरियो जेतै गाड़ी से ऐसे तेहने पुला सब बना देने। आ एहिपर कतेक सालसँ ई पुला बनि रहल छै? ई मोटा मोटी है 3 साल या 4 साल से है ने। आदमी सब ये अबै छै बनाबैके लागी, फेर देखै छी कोनो अथी नहि तऽ लोहा लक्कड़ सब लादि के लऽ जाइ छै ठेकेदार। आ फेर भर खड़े गिरलकै यऽ, आ फेर ओहिसँ ढालतै कि केना करतै कि फेर लऽ जेतै ओ। फेर काल्हि परसू रड सब गिरलकै एक ट्रक। ई पुलके कारणसँ अहाँ सबके बरसातमे तऽ आओर ज्यादा समस्या होइत? बड़ दिक्कत होइ छै बरसातमे, कमाइ जाइमे, ओहि पार से ओहि पार खेत सबमे जाइमे। हमरा सबके लोहरपट्टीके रस्ते इहे रहै छै। एन्ना के बगरा मधपुरा माना जाय पड़ै छै। नहरो वाला रोड खराबे है हमरा सबके जाइमे। अच्छा, ये पुल कितने दिन से बन रहा है? 3 साल से। ऐसी अवस्था में? हाँ, कितना ऐसा ही अवस्था। हाँ। साल भर से रखे ना, आश्विन कार्तिक से बंद है, पर साल आश्विन कार्तिक से। कितना समस्या हो रहा है इस? बहुत समस्या हो रहा है जाने आने का ना। क्या क्या समस्या? जैसे खास करके कब सबसे ज्यादा समस्या? इसका बोल रहा है, हम लोग पूछ रहे हैं तो बोलता है बजट नहीं मिल रहा है। बजट ही नहीं दे रहा है, इसलिए बोलू काम बहुत ठप है। और आदमी जाने आने का बहुत समस्या होगा वो भदवारी में। वो वर्षा के टाइम में बहुत जाने आने के टाइम में इसमें रास्ते बंद हो जाएगा। कभी इसमें डूबे भी की गया आदमी? आदमी डूब भी जाते कभी कभी? हाँ, डूब जाता है ना आदमी लोग। बाहर आता है, पानी आता है तो डूब जाता है ना आदमी इसमें। जाने आने का रास्ता साफ साफ बंद हो जाता है। ये लोहरपट्टी नगर पालिका 4 नंबर वार्ड का विकास क्यों नहीं हो रहा है अभी तक? नहीं हो रहा है, कुछ भी विकास नहीं हो रहा है लोहरपट्टी 4 नंबर वार्ड का। इतने सरकार बने हुए लेकिन अभी तक कुछ नहीं हुए। कुछ नहीं हो रहा है। रोडो नहीं पास होकर पूजा वाला। और वो रास्ता में नहरों के रास्ता में पूरे बंद हो रहा है ना रास्ता। वो अभी अभी भी इतना बारिश में थाल हो गया तो जाने आने में दिक्कत है गाड़ी घोड़ा का। सुनौ जे हुनका सबके कहब जे 3 टा सँ 4 टा ठेकेदार आबि चुकल छै, लेकिन अखनो तक ओहि पुल के कोनो बनऽ के अथी में नहि छै। एकटा धार्मिक चीज जे धार्मिक स्थल बनाबऽ के प्रयास अखन मठ मंदिर धर्मशाला सब बनऽ के प्रयास भऽ रहल छै नवका नवका, लेकिन जे पुरान छै जे सदियों सँ चलि आयल छै ओहिके केना कऽ व्यवस्थित कयल जा, ओहि चीज के केना कऽ बचाव कयल जा, ओहि पर किनको जे छै से ध्यान आकर्षण नहि भऽ रहल छै। लेकिन ओहिठाम डुबान के समय में जखन अषाढ़ अबै छै, श्रावण अबै छै, तऽ बहुतेक ज्यादा समस्या जे छै से भऽ जाइ छै। बहुत आदमी अपना खेती पाती के देखबाक लेल जाइ छै, ओहिमे जे छै से दहा कऽ चलि जाइ छै। लेकिन ओहो चीज के लऽ कऽ कहियो आइ तक लऽ जे छै से ओहिठाम के सम्बन्धित निकाय के ध्यान नहि मतलब गेलनि हेँ आ नहि आँखि खुलऽ के प्रयास होइ छै। आबो कमती में जे छै से ओहि पुल के केना कऽ कऽ बनतै, केना कऽ कऽ ई काज जल्दी से सम्पन्न हेतै। फेर से एहि जेठ में जे छै से मेलमास पड़ऽ वाला छै, फेर से गेरुका मेला लगतै, लेकिन किनको चासो नहि छै। कमती में सम्बन्धित निकाय के ध्यान आकर्षण होय। अखन के लिए विदा लेब, नमस्कार।